सबके बियाह शादी भए गेलै आ हमर बियाह शादी ई 5 सालसँ लड़की वाला आबै छै दुआरि पर चलि जाइ छै। टिकटॉक में बड़ मजा आवे है के चलबे लागी। देखी हमरो एकटा वीडियो वायरल भ गेलै। बैठ बेटी खेलता, हम अपन टिकटॉक बनबै छी, देखै छी कते लाइक के कमेंट एलैया। कोनो फरके नहि, सब बियाह करि लेलकै। हमर दूटा भाय जे छै ओहो अपन अपन बियाह करि लेलकै आ हमरा एना कुमारे छोड़ि देने छै। चलू ने, ये खैनी घोसैत रहै छै, अहूँ तऽ तहिने काम करना छै, कोनो राज काज करैत रहै भोर छै। से तऽ काम करि के एबे ए केलियै बाप रे, दुनू बड़ गोरा। राज काज करै छियै अहाँ। आइ हम जाइ छियै रखी ने घरमे, आइ आइ जे हमरा बियाह बियाह दा गप नहि करतै ने, फिक्स नहि हेतै ता तक आइ हम भुखले रहबै, नहि खेबै नहि पीबै। 50,000 लाइक पुरि गेलैया। आब कनि आर मेहनत करबै तऽ हमर पूरा वीडियो वायरल भऽ जेतै। आइ हम नहि के नहिए मानबै, आइ आइ हमरा मारि करऽ पड़तै। आइ आइ नहि चिन्हबै आइ भैया छियै कि भौजी छियै। हमरा फुरेबै खाली अंगना घर में तऽ ओहिना हाथ सब राजकाज ओहिना पड़ल हेतै। आब कनिया छै से नहि करैत हेतै, बाधो मे खटबै आब रहै छै घरो मे एखन धरि खटबै। कुट्टी काटै ला पुआर जे काल्हि आनि कऽ देलियै। आइ देखी ने घरमे सबके हिला के राखि देबै, कहबै हमर बियाह करा तऽ करा तऽ करा, 1 2 3 आइ हम बियाह करा के रहबै, कियाकि फागुन आबै वाला छै। सबे कुट्टी काटै ला छबे के कहू आ ओ कनिया छोड़ा कनिया कोना करै गेलै आ छी। नहि गेलै था छै, देखियौ कोना गेलै ओहि सबके कहियो। आब बाप रे, हमरा तऽ देह हाथ ततेक दुखाइया आ गेल छै ततेक कोना लार बान्हऽ पड़लै जे बाप रे बाप। हैया मरी कोन देखियौ मोबाइल एकटा। हाथ में लए लेने छी तू भोरे भोर? हाँ, भए गेलो राजकाज सब? नहि दीदी, नहि भेलैया। नहि भेलो राजकाज तऽ की करै छी तऽ? देखियौ ने दीदी, हमर वीडियो वायरल भऽ गेलै टिकटॉक में का। नहि के नहिए मानबै। आ फागुन हैया लगचा गेलै, फागुन चलि आयल, आब इहो फागुन मे नहि हेतै बियाह तऽ हमरा फेर 1 साल इंतजार करऽ पड़तै। गोबा तोहर वीडियो वायरल छै, हाँसू सब काटि देबो तोरा हम। है वीडियो वायरल भए गेल छै। हाँ, एकटा दै तऽ अंगना घर में देखी तऽ, एकटा देखियौ तऽ गोबर तक नहि उठेने छै। देखियौ तऽ, हाँ, केना कम की करबै से कहै करबै छी, हम। ओहो छौड़ा नहि कहै छै, आब हमरा हेतै ओ भाबो। नहि, वीडियो से हमरा की हेतै? हेतै वीडियो से? 1 बीघा में धान पड़ल छै। आब केना हेतै? सब जब लड़की के बियाह भए जेतै, हम केना एना रहि जेबै कुमारे? के करतै हमरा से बियाह गो? आइ हम नहि छोड़बै, आइ हमरा अंगना मे मारि करऽ पड़तै आइ। दुनू प्राणी हमरो आरके बेहाल छियै आ तो हम मोबाइल लए कऽ बैठल रहै छ। केना नहि भैया, से वाला बात नहीं के बौआ हरान करे है कि ते दुआरे नहीं। बौआ बौआ लए कऽ रे, ओहो बौआ बच्चा के हरान करै छै, खेलबै मोबाइल छ। लए कऽ बौआ नहि हरान करै छै। उ बेदरा तऽ एहन खेलौड़िया छै, हटो ना, खेलते रहै छै। मनसा भेलौ? नहि दीदी, नहि भेलै भनसा। तऽ करै भनसो छलह नहि केने कथी? छी तऽ? बैठल छलै बौआ, कामे नहि करऽ दै अरे छलै तऽ तेरी कथी करियै? एको रति नहि मुँह तऽ मे हम मेचो केना पड़ै की छै हो। करबै? केना हम की करबै से हमरा कहू पहिले। नहि नहि, देखियौ तकरा मुँहो मे मेच पड़ै छै। कहै छै बैठल रहियै हम मोबाइल लए कऽ, मोबाइल देखै छलियै। जब अहाँ दुनिया से कतला बजै छियै के हम बैठल छलै, कथी करत? अंगना घर तऽ बाहरे देलियै ये। मालूम भनसा छौ घर घर कनि 2 कट्ठा मे अखनी छपि कऽ जइलियै, भूख से प्यास से मरै छियै। हाँ, बेचना गेलो कतऽ? एकर ती पानिओ डाला के नहि भेल रहो पठायल। आइ नहि छोड़बै भैया के, नहि भौजी के चिन्हबो नहि करबै। आइ हम तऽ हँ, आइ करा के रहतै आइ बियाह। नहि, एकटा बात कह तऽ, अखन धरि तू भनसो भात नहि केने छी तऽ? भनसा भऽ गेल है दीदी, कनि दूध मात्रे उठऽ के है। देखियौ, चाहियो टा नहि बना कऽ देलकै आ दूधो ओहिना बसिए राखने छै। केकरा सुनबै छै तऽ? आँय? भए के बड पसंद रहे, इएह पसंद रहे भए के। छौड़ा छै कहाँ? हमरा लाउ ने एकटा सुनबै झाड़ू छै केकरा? ताड़ू लाउ ने, 2-4 झाड़ू झाड़ू अखने हम धए बारू दै करै छियै। छै। हाँ? बाप रे बाप, हमरो आरके मालूम कतेक 10 कट्ठा के लाभ रहै बनि छै। गेलै। ओकर कुटियो रक्षा निकालि के अथी धए दै छियै एना कऽ, बाद टक टक ताकैत रहै छै माल जाल आ चुपचाप बैठल रहै छी, मोबाइल लए लै छी हीरोइन जकाँ। देतौ मोबाइल काम? हमरो आरके कखनी बात गेलियै सेहो बुझलह? कहलह तू अपना घरो वाला के जे एक लोटा पानिओ दए भे। आब काटि कऽ खिया देबै। केना भौजी बोला हला है छै अंगना में? हैया हैया देख, कतऽ गेलियै? बकरी बहबै लए गेलै बकरी रे। लागि जाइत रहै सब खेत। खेत अखनी 10-11 बजे खेत जाना है छै, एक चुरू पानि टा लए गेलियै खेत। प्यास से बर्दाश्त नहि भेलै तब हे दुनू भैया, प्राणी हे। चलि एलियै हमरो एक आरके। करै छौ ज्ञा मालू एहिना भूकर के कुटी सानी दहत लगाना। हेरो ओहि 10 कठवा के सब बोझ बान्हि के एलियै आ तोरा दुनू प्राणी के नींद नहि टूटैत रहै छौ। दूध कखन दुहि के देलियो गाय आ तब बाद गेलियै अखन तक दूधो गरम केलको रे। ए, गरम भेल छै हे, करते रहै छै कते दुनू प्राणी खटैत रहौ। नहीं नहीं, देखियो यो दूध छोड़ा गरम के मुर्गिए के बात पाट करै ले। छै अहाँ, दूध गरम एक ठोप चाय टा तऽ बना कहबे ने करते। हाँ, दुनू टा जाइ छै, दीदी जाइ छै, भैया जाइ छै, करते चाय दए छै करते। रुका कनि, बकरी निकला ठेक आबै छै ने। बकरी ठोक कऽ जइने घर वाली, छौड़ा तहिने तऽ कनि घर कामो वाला। करै छै, बकरियो आर के टहलाबै कतऽ छै। गेलियै ये? रुसना कतऽ गेल छै? हाँ? नहि तऽ हे कएले तऽ कतौ घुमै लए। आइ ओहि डेढ़ बितबा के आबऽ दह आ सब दुनू चंगना मे ई बता दुनू टा रहल जे छै, छै सब ने बता डेढ़ रहल छै। बितबो के आइ हम देखब, टांग हाथ तोड़ि के बैठा दै छियै ओकरो। बाप रे बाप, कंठ सूखि जाइ छै भरि दिना रौद मे हमरा बाध बन मे, लेकिन अंगना के लोक के कोनो परवाह नहि छै, कोनो तकर परवाह नहि धैन छै कखनी की करबै तकर कहि कऽ। धैन छै एहि सबके चारि मरि दिना नहि हम तऽ चलि जेबै घर से तऽ सब चीज धान माल सब नाश भए जेतै, ओ हमरा था छै। बेच बिकैन के खा जा। लू दीदी पानी। तब ई पानि राखो रा, पानि नहि पिए छै हम पानि, अखन एली पानि देले, एकटी बाद मे ककरो लगबै पठा गरमाले दी मे पानि पीतै हैं तखनी पठा तऽ। नहि दह। उसना कतऽ गेल छै? हाँ। अइबे। भैया, की भेलो? हैया देखियो। कतऽ गेलियै? तोरा तऽ हम टांग हाथ तोड़ि के बैठा देबो। आ गेल दियो ने साथी से भेटै लए। कते काम नहि तऽ कए के कहू तऽ एलियै? अगहन महीना एते ताल रहै छै, एकरती जाइ छियै बाध बन जहाँ एकरती भैया भौजी की करै छै कहि कऽ। नहि, हम नहि जेबो, कहै छियौ बियाह करा देल तोरा आरके, अपन बियाह करि लेने छियै। अरे तोरी, तोरा बियाहे पर धैल लगल छौ। एकटा के कए देलियै तऽ बच्चे मे बच्चा भेलो या। हाँ तो आँय? आ कहियो के खाय लए दे देतौ पेट मे सेहो नहि, आ तहूँ बियाहे पर लगल छी। तऽ कथी तऽ हम कुमारे रहबो सब दिन तऽ। कुमारे बियाहे रहबो। बियाह सियाह अखनी करे के काम नहि छै। आब करबै तऽ हम एहने एक बेर केलियै तऽ ई दुख पाबलियै, एकर भातो टाका आशा नहि होइया। आ अहूँ सोचै छियै जे हम चटसना बियाह कए केहनो उठा कऽ आनि ली। नहि, दू करबै चारि साल एहन देख सुनि कऽ करबै। दू चारि साल देख एखन सुनि कऽ बियाह नहि नहि। करबै। हम देखने सुनने छियौ, पसन्द छै एकटा लड़की। तोरा आरके अगर नहि करबी बियाह तऽ हम गारंटी नहि छै, लए कऽ भागि जेबो हम। हैया देखियौ ये, जो दू चारि पाँच लाख टका आबै वाला छै तकरो ई बुरा देतै ये। ककरा देखना चाहिए? हाँ? छै ने, लवली नाम छियै ओकर। तोरा की लवली बुझाइ? नाम छियै? लवली सबली ओना साइड करना रहब से हम ई कहि छोड़ा देलियै। तऽ जुलुम नहि करतै तऽ ये। अंगनामे हम चप्पल नहि देब हम। हमरो आरके धान तान समटै छै आ इहो अपन जे छै से कनिये के समटि के लाबै छै। बुआरे ढेरिये भी अछि ना। बड़ सुरता। नहि से कह, एहि फागुन मे बियाह कर देबही कि नहि से हमरा कह। फागुन बियाह करू कतौ की बेटी के अगुआ के रखना छै जे तुरन्ते कहतै क्या ले कहि कऽ? कतौ जेबै, देखबै सुनबै, नीक ओ रहतै भैया तब ओ करबै कि नहि? कथी के झगड़ा छै रे? कथी के झगड़ा छै रे? छौड़ा बियाह करे ला धाँय धाँय करै छै। अपन बियाह केहन मन पसन्द के कर लेली। बियाह शादी दालि भात के कर नहि छै जे कतौ जाके उठा के आनि लेबै। एक बेर उठा के आनि ई दुख पड़ै छै, एक भातो टा के आशा छै, एक लोटा पानिओ के आशा नहि छै। करबै देख सुनि कऽ, नीक ठेना करबै, कनि करगर करबै, पच पचा आनि नहि आनि लेबै घरमे उठा आ कऽ। ऊ ऊ भैया देतौ केहन अपन पसन्द से ऊपर कर लखै तऽ नहि बुझलियै हम, एहन नहि ई छौड़ा बुझै तऽ छै। हट्ठा कट्ठा के रहै तै ने कए लेलकै रे, आ तोहर कोन हट्ठा कट्ठा छी? अतबे टा छी मिला जिला के तोहर। अरे सारे, पढ़े लिखे के उमेर छौ, कर पढ़, बाद में बियाह छेबे करले। सोल्यूशन नहि दियौ ओकरा। ना हम अपना से नीक से हम छै नहि पहिला। मानबो। कथी करे? तोहू तऽ घरवाली तहिना के केलही राखा रे। देने। अहाँके जे पहाड़ उंटा के आबै छै भोरे। पहाड़ उठा कऽ। रे फफा भैया, भैया भैया, के ए, बुझल छी। एक गोला काटे रहै छै, फांसन दैत रहै छै ताबके। आगे बाबू कहै सब नहि छियै। बाबू सपोर्ट कते लै छै? 3 कट्ठा छोड़ि कऽ एलियै, छोड़ि कऽ चलि चलू जा। देखाबो, 3 कट्ठा कतऽ छोपलियै या। रे एकटा बकरी के तू निकाले न सकली ए, चुप भोर न से। तोरा आरके छोपलियै ना? आँय? ए, सुन ना अखनी एकटा के जे धान छोपै लए छै, एकटा बियाह करै छै, कथी छै तोरा आरके घर मे? अगहन महीना तऽ ओहिना ताल माल होइ छै। हमरा नहि छौ ओहि अंगना घर से लेना देना नहि छौ हमरा। ए साले, खाइ छी या तऽ करबी कतऽ? आँय, लेना देना नहि छौ? तू अपन अरे पसंद कर। ओ ले लो, चमेटा नहि उड़िया हमरा देबही। ए फिक्स की चमेटा चाहिए? कथी ओकरा नहि नहि मारही। सब किछु घर पर नहि रहबो की पहिला रह? ओ तऽ साइड भए कऽ ठाढ़ हो से हम कहि देलहुँ। काम धंधा नहि, नहि नहि, करू। नहि, हमरा राति में लड़ाई सुन ना, लड़ाई करै भौजी भौजी सुन ना, कहिया बियाह कर देबै हमरा से कह। अरे क्या देबो रे, धान लाबऽ ने दे तब ने क्या देबो रे। अखनी धान गहूम समटा दिया ना, गहूम बुना दिया ना, बियाह शादी का टाइम हो जेतै अरे तब बियाह कर कए कुटुम देतियै। एतौ तू कते धान के दिन लाबा हमरा- भुजि के देबही हमरा रे। इंतजार नहि छै कोन कते दिन। अहाँ की ओतऽ सनकै छै? चुपचाप ठाढ़ हो तऽ एक बेर एकरा कुछ नहि कहि सकै छी। ले हमरा अहाँ जब बियाह शादी के बात करै छियै हाँ। अखनी 2-3 बरस रुकू। 2-3 बरस ता बाबा ना, हम नहि मानबो हम। देखी नहि मुर्गी मानबो उठै छौ रे। हाँ, ना हमर यहाँ साल ए फागुन में नहीं करबी ने बियाह, नहीं मानबो हम। हमर बियाह करा हेबे नहीं तो हम नहीं मानबो। आइए तऽ से कहै बियाह छियौ। करबै तऽ रहू ने कतौ, देखबो सुनबो करबै तब ने। एहन जे 4-4 बीघा 10-10 बीघा खेत छै हमरा कोनो तऽ ककरो से एक टका लेबै कोनो ने। रोड पर छै बुआ रे, देखना छी। आ, कतौ छी मगर नहीं, हम एवरी फागुन में कर दे हमर बियाह से कहै तू। हम अरे- चार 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 साल अरे तऽ इंतजार नहीं जात कर भैया- सकबो। भैया नहीं जात हम से देखै नहीं लए मानबो तहन हम बक। रे धान काटऽ न दे, धोती आर में लील देतो तोहर भौजी, हम पीन के जेबै पर कि कि ओहिना चलि जेबै रे, गंजिए पिन्ह कऽ चलि जेबै, गमछिए। भैया जात हम कहना छै, 2-3 ठिना छै लड़की सब बड़ी नीक नीक छै, तऽ जेतै कनि अथी धान और समटा दिअ ने, तऽ अहाँ ओना के कपड़ा वस्त्र फेकै छै एकटा घर मे बाबू? ले ले, उ देखी, बाप रे, ई कीन नहि दै छलियै छौड़ा के तऽ केना केना करै छलै। अरे उ नहि लेबै हम, जे चाहै से कानि दै छी, आबा कोनो। अरे क्या देबो, बियाह हो क्या देबो, धान आबऽ ने दही घर रे, तब ने लील मारि मारि के जेबै लड़की देखे ला। जे जे मन है से मगर सब यहाँ करू। फागुन में हम हम नहि जाइ छियै बाद में, हे, फागुन में, फागुन में। बाद में जाइ छियै, सभटा छठि पर चलू, आबै चलू, छै, लोक लए कऽ छोड़ि चलि दियौ ई कऽ सबटा। भोज कहिया बान्हबै? हे, चलू बान्हबै। आ सुनू, हम तऽ कहै जाइ छी, छी ने। हम जा भात लए कऽ या खेते हमरो अरे के जाइ सुनू छियौ। ने यै। हँ, कहियौ ने। जुन्ना करऽ पड़त ये, जुन्ना लफुआ अथी बुझे झटुआ लए कऽ एलियै, 10टा जुन्ना क्या लाब अहाँ लए कऽ आयब। अच्छा, हम लए कऽ आब। एकर एकरा। ले तोरा आर कतौ। हमहूँ हाथ धोइ छियै कल पर। तू आब ये जुना तुना लए कऽ। हमहूँ हाथ धोइ जाइ छियै। छियौ। जो, हमहूँ कतऽ रहबो नहि। हम काटि दै छी सब लफड़ा। सबटा कहै छै अंगना मे बियाह करि दे, बियाह करि दे, कोइ ने कान बात दै छै। सर के मौका भेटलै ने, देखी ने, हम ओहि छोरीके लए कऽ भागि जेबै हम। देखी ने तू, ककरो ने थाहो ने लागऽ देबै हम।